जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमस्तुते। हमरा सब एखन भच्छीमे छी और भच्छीमे तऽ 3 दिवसीय काली मैयाके पूजा होइ छनि और पूरा गाँव जे छै से पूजामे लीन रहै छथि और भोर साँझ काली मैयाके गोहरायल जाइत अछि। देख सकै छियै जे एतेक नीक स्वरूपके अपने लोकनिके दर्शन भऽ रहल अछि और एहि प्रतिमाके जे देखबै तऽ अजब मोन आनन्दित होइत अछि कि एहन सुन्दर स्वरूप जे बनेने हेता हुनको हमरा लागैत अछि कि मैयाके अपन एहिमे वास भऽ जाइत छनि, तैँ एहन तरहक जे स्वरूप निखरि कऽ आबैत छनि आओर जखन दर्शन करैत अछि लोक तऽ अपने मोन गदगद भऽ जाइत अछि। हमरा सब एहि प्राङ्गणमे जतेक भीड़ छै आसपासके आओरो गाँवके लोक एतऽ आबैत हेतथि। पूजा पाठ विधि विधानसँ होइत छै आओर लगभग 8500 एतऽ पूजा होइत अछि। हमरा सब बात करऽके कोशिश करब पण्डीजीसँ सेहो जे की केना एतऽ पूजाके विधि विधान छनि आओर केना ई सब पूजा करै छथि, केना की पूजा होइ छै, भरि दिनके की नियम छनि या रात्रिमे कखन हिनकर आरती होइत अछि, केना विधि विधानसँ अहाँ सब पूजा करै छी? एहिठाम पहिल दिन तऽ 12 बजे रातिमे शुरू होइ छै पूजा, ओकर बाद प्रातसँ भोरेके पूजा शुरू होइ छै जे 12 1 बजे तक दिनमे होइ छै। आरती तारती सबटा भेल, सब किछु विध विधान सब पूजा सब भऽ रहल छै सबटा। साँझके आरती? साँझके, फेर साँझमे एखन कीर्तन हेतै तक। तीनू दिन कीर्तन? हँ, तीनू दिन कीर्तन होइ छै थोड़े काल, 2 घण्टा, अढ़ाइ 9:30 बजे तक। 9:30 बजेमे आरती आ ओकर बाद फेर किछु हल्का फल्का प्रोग्राम अपन भेल तऽ भेल। कतेक गाँवसँ लोक एतऽ आबै छथिन आओर कतेक भीड़ रहै छै मन्दिरमे? अबै छथि तऽ अहाँके खास कऽ बहुत गाँवके आदमीसभ, भौरा भेला मधुबनियोके, महाराजगंजके, एम्हरसँ गजियानीके, भखरौलीके, रामपुरके, ई सबके आदमीसभ अबै छथि, दर्शन करै छथि, अपन जाइ छथि। अपने कहलहुँ जे 85 सए एतऽ पूजा होइ छै, तऽ एतेक सालसँ पूजा भऽ रहल छै, कोनो एखनका जे बच्चा सब छथि हुनकामे कोनो एहन लागै छै जे पूजाके प्रति कमी आबि रहल छनि, या हमरा तऽ लागैए कि आओर लोक एहिमे आओर आस्था बढ़ले जा रहल छनि? हँ, बढ़ल जा रहल छै सबके। 85मे जे शुरू भेल छै से ओहि दिनसँ, ओहि समयमे हमसब रही, मने ओतेक एजके नहि रही, कमे एजके रही तैयो, लेकिन पूजा भऽ ओहि दिनसँ सब गोटे एहिमे सहयोग अपन कऽ रहल छै, पूरा समाज मिलके। सब सहयोगसँ अपन पूजा हँ, तीनू टोल, हमरा सबके 3टा टोल अइ, तीनू टोलके आदमी सब सहयोग करै छथि खूब बढ़िआँसँ। किछु नयामे कॉलोनीवला सब सेहो सब सब, हँ, सब चन्दा अबै छै आ खूब बढ़िआँसँ पूजा करै छै। भरि बरख तऽ हमरा सब माताके पूजा करिते रहै छी अलग अलग रूपमे, जे मनोकामना लोक लोक लऽ कऽ एतऽ आबै छथि तऽ पूरा होइ छनि? हँ, होइ छनि। कते आदमी ओतऽ मूड़न करेला हँ, बाहरके आदमी सब, ककरोलके आदमी एतऽ आबिकऽ छागर सब चढ़ेलनि हँ, कौआ कबुला कऽ कऽ, तऽ जब पुरै छनि तखन ने आबिकऽ करै छथि। हँ, आ बहुत ठाम बहुत दूरसँ एहिठामके तऽ सम्पर्क छै जे आदमी सबके दूर दूरमे बेटी तेटी बाहर रहै छै, ओ ओतहुसँ आदमी सब अबै छै। हँ, मनोकामना, हँ हँ मूड़न करेलक, मूड़न भेलैए, छागरो देलनि हँ कतेक आदमी, बालियो आदमी सब। बाबा कहबे केलथि हँ जे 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 मनोकामना लऽ कऽ एतऽ आबै छथि हुनका पूरा होइ छनि आओर तैँ एतऽ मूड़न आओरो बहुत रास काज एतऽ करबै छथि। तऽ अहाँ केना देख रहल छियै पूरा पूजाके? जतेक सालसँ अहाँ सब करैत हैब, अहाँ सब आब बहुत उम्र भेल अहाँ सबके, तऽ बहुत किछु देखने हेबै। की वातावरणमे अहाँके एहन कोनो परिवर्तन लागि रहल अइ या आइयोके बच्चा ओतबी आस्थासँ भगवतीके पूजा करैत छथि? ओही आस्थासँ जे छै से आइ तक जे छै सब गोटेके ओ आस्था छनि जे हमर ई काली पूजा समितिके जे छै से मने पूरा सहयोग करै छथि आओर बच्चो सबमे ओ भावना छै जे हमर काली माँ छथि। सब गोटे दूरो अलगो अलगो गाँव से आबि कऽ एतऽ पूजा होइ छै? हँ। देखे रहल छी अहाँ सब जे विधि विधान से एतऽ पूजा होइत अछि आओर आसपास के बहुत गाँव से लोक एतऽ आबै छथि, जे मनोकामना लऽ कऽ आबै छथि से पूरा होइत छनि। सतीनाथ जी हमरा सब संगे छथि, हुनकासँ बात करब। आओर सबसँ नीक बात छै कि एतऽ अयलाके बाद जखन मन्दिर देखै छियै तऽ मोन बहुत खुश भऽ जाइत अछि। एतेक सुन्दर मन्दिर लागै छै जेकि एखन बननाइ आओर बाँकी छै, निर्माणाधीन छै, आओर जखन ई पूरा बनि कऽ तैयार हेतै तऽ लागैए एकर आओर सुन्दर रूप हेतै। तऽ केहन की लागै छै? देखियौ, जखन अहाँके कोनो चीज स्टार्ट होइ छै ने तऽ होइ छै केहन नीव बनतै। जखन नीव बनि कऽ तैयार भेलै तऽ बहुत सुन्दर, मतलब हमरा सभसँ बेसी प्रसन्नता जहन देखलहुँ हम मन्दिरके बनि कऽ तैयार। हम नहि छलहुँ मन्दिर बनि कऽ तैयार भेल तहन, हम दिल्लीसँ छलहुँ, बाहर सपोर्ट कऽ रहल छलियै, लेकिन जहन तैयार भेलै तऽ बहुत नीक, मतलब रोडसँ एकटा हाइट दऽ कऽ एगो रूप देल गेलैए आ उम्मीद तऽ छै जे बहुत जल्दी अगर मैया रानी चाहथिन तऽ कम्प्लीट हेतै अहाँके भऽ जेतै। पूरा भऽ जेतै अहाँके। ई बाहरसँ पूजामे अपना गाँव आबै छियै आओर जे बाहर बाहर लोकसभ जे सब नहि आबि सकै छथि तिनका सब लेल कते नीक लागै छै अपना गाँवमे पूजामे सम्मिलित भेनाइ, एतऽ एनाइ, पूजा पाठ केनाइ, ई एकटा अलग वातावरण रहै छै, तऽ एकरा बारेमे कनि सुनऽ। मिथिला मिरर बहुत पैघ माध्यम छै जे नहि आबि पाबै छथि हुनका पूजा देखाबऽके, अहाँके एतऽ देखबऽके अहाँके से बहुत सारा मित्र जे बाहर रहि रहल छथि आ काली पूजामे नहि आबि रहल पाबि रहल छथि, ओ सब कहै छथिन जे हमसब वीडियो जरूर देखै छी आओर काली पूजाके दर्शन भऽ जाइए अहाँके। ई हमरो सबके सौभाग्य अछि जे अलग अलग गाँव जाइ छी, एक तऽ माताके स्वरूपके दर्शन होइत अछि आओर जे दूर बैसल छथि, जे अपना गाँव नहि आबि सकैत छथि, हुनका लोकनिके हुनकर गाँवके देवी माताके दर्शन करबैत छी। हमर सबके सौभाग्य अछि आओर अहूँ सबके जे मिथिला मिररके माध्यमसँ अपने लोकनि अपना गाँवके पूजा बहुत नीकसँ देखैत छी। आओर हमर सबके इएह कोशिश रहैत अछि जे अलग अलग गाँव जाइ, हुनका सबके अपन गाँवके जे देवीके पूजा भऽ रहल छनि, चाहे ओ कालीके रूपमे होइन, दुर्गाके रूपमे होइन या सरस्वतीके रूपमे, कोशिश इएह रहैत अछि जे हिनका जे गोहरायल जा रहल छनि ओ लोक तक पहुँचबियनि आओर सब अपना घरसँ बैस कऽ दर्शन करैत रहथि। तऽ मिथिला मिररके देखैत रहू आओर भगवतीके हर पूजा, हर संस्कृति, हर संस्कारके जे मिथिलासँ जुड़ल अछि ओकर दर्शन हमरा सब करबैत रहब। पापा, हमारा घर कितना सुंदर है। क्या हमारा घर हमेशा ऐसा ही सुंदर रहेगा? हाँ बेटा, ये घर हमेशा ही सुंदर और मजबूत रहेगा क्योंकि हमारा घर बना है टफकॉन एक्सटी टीएमटी रीबार से। जैसे ये सब फेस्टिवल्स हमारी संस्कृति को मजबूत बनाते हैं, वैसे ही टफकॉन का टीएमटी बार हमारे घर को मजबूत बनाता है। जगमगाते रोशन दियों के साथ आप सभी को दीपावली की हार्दिक शुभकामनाएं।